आदरणीय दर्शकवृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। महिला सशक्तिकरण के बात कयल जाइ छै तऽ बहुत सारा एकर आयाम सब छै कि ई क्षेत्रमे काज केलासँ या एहन किसिमसँ महिला सशक्तिकरण भऽ सकै छै, व्यक्तित्वके विकास भऽ सकै छै। ई बहुत सारा क्षेत्र सब छै, ताहिमे सँ एकटा क्षेत्र इहो कहल जाइ छै मॉडलिंग क्षेत्रके, जाहि क्षेत्रमे मधेसी महिला पछाड़ी छै या कही बहुत न्यून उपस्थिति छै मधेसी महिलाके। वास्तवमे मॉडलिंग क्षेत्र जे छै ई मधेसी महिलाके सशक्तिकरणमे सहयोग कऽ सकै छै या सहयोगी सिद्ध भऽ सकै छै। तऽ आइ एहि विषयमे चर्चा करब। आइ अतिथिके रूपमे आयल छै अनिता यादव। ओ सन् 2018 मे आयोजित द मिसेज नेशनलके सहभागिता जना चुकल छै आओर एहिबेर 2023 मे सेहो ई प्रतियोगिता भेल छलै, ताहिमे ओ ब्रांड एम्बेसडरके रूपमे काज केने छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रममे। नमस्ते, धन्यवाद। शुरुआतमे अपनेसँ ई बुझब कि ई जे सौन्दर्य प्रतियोगिता कहल जाइ छै नहि, तऽ ई ब्यूटीसँ जुड़ल छै। ई ब्यूटीके मतलब की होइ छै? ब्यूटीके मतलब कैलाकि एहि लए हम ई बुझऽ चाहै छी कि जखन सौन्दर्य प्रतियोगिताके बात होइ छै तखन एकरा अश्लीलतासँ सेहो जोड़ल जाइ छै, एकटा नकारात्मक भाव चलि अबै छै। तऽ ब्यूटीके जखन परिभाषा कहल जाय तऽ शरीर देखेनाइ या कहीं अश्लीलता प्रदर्शन केनाइ इएह छै ब्यूटी? जी नहि, ओ गलत छै। ब्यूटीके मतलब एकटा भगवानके सुन्दर रचना, एकटा सुन्दर रचना। भगवान एकटा ब्यूटी केकरा कहै छै? आ देखेवला भी नजर होइ छै, लेकिन मीनिंग, मेन मीनिंग भगवानके एकटा सुन्दर रचना छै, ओ ब्यूटी छै। जरूरी नहि छै कि मतलब हरेक रङ्गके हरेक सोच, अहाँ जोन सोच दे देखू उनका अब एकटा बाहरी आकर्षित नहि, भीतर मन, भीतर सोचनाइ, ओकर सोच धारणा केहन छै, से सब भी मायने रखै छै ब्यूटीके। ई सौन्दर्य प्रतियोगिता ई नाम सुनिते ओना विरोध पहिलो होइत रहलैए। जेनाकि मधेसीके बात करी तऽ मधेसी महिला सब तऽ पछाड़ी छैहे, एहिमे बेसी अग्रसरता नहि देखबै छै अगाडि बढ़ऽके लेल कि एहि प्रतियोगिता सबमे सहभागिता जनाबी। लेकिन पहाड़ोमे बात करी तऽ कोनो समय छलै विरोध होइ छलैए। सौन्दर्य प्रतियोगिता एकठाम होइ छलै लेकिन बाहरमे प्रदर्शन होइ छलैए, से एहन किसिमके प्रतियोगिता नहि होबऽके चाही, ई अश्लीलता सहितके बात सब आरोप लगै छलैए। लेकिन पछिला समयमे ओहन किसिमके अवस्था नहि छै। मधेसी महिला सब सेहो आगाँ बढ़ि रहल छै, एहन किसिमके प्रतियोगितामे सहभागिता जना रहल छै आओर महिलाके व्यक्तित्व विकासमे सहयोगी सिद्ध हेतै ताहि हिसाबसँ सेहो आगाँ बढ़ि रहल छै ओसब। एहिके सङ्ग सङ्गे मॉडलिंग क्षेत्रमे सेहो महिला सब जा रहल छै। अपनेके बात करी तऽ अपने सन् 2018सँ एहि क्षेत्रमे लागल छी आओर द मिसेज नेशनल कहि कऽ छै, ताहिमे सहभागिता सेहो अपने जनौलियै। ई सौन्दर्य प्रतियोगिताके जखन बात होइ छै तऽ की छै आ कैला अहाँ एहिमे लागलियै? खास जी, ई एकटा ब्यूटी पेजेंट शो छै कि तऽ एहिमे मतलब अपने आपके अहाँ पेजेंट करू, जेना ऑलराउंडर टाइपके ई होइ छै। मतलब कोनो अहाँ एकटा जॉब कैली, बैंकिंग जॉब कैली या टीचिंग कैली, डॉक्टर बनली, तऽ सिर्फ ओ एकटा हो ई लाइन है कि ऑलराउंडर अहाँ बन सकै छी। कोनो पार्टिसिपेट कुछोमे जाके अहाँ कुछो, जेना एकटा सामाजिक कार्यक्रम तऽ ओहिमे जाके अच्छासँ सहभागिता ले सकै छी, अच्छासँ बोल सकै छी। एकटा माइके पकड़ैके तरीका नहि अबै है कि बहुत नेताके नहि अबै तऽ आओर आम आदमी एहिमे की कि एकटा ट्रेंड मॉडल, जेना माइक हम केना पकड़बै, कतेक तकले लेबै कि कैमरा भी ओहि लग होतै तऽ कैमरा हमर कैप्चर होतै, कतेक तकले कोन पोज हम देबै कि कैमरामे कैच होतै, मतलब ई सब ऑल एकदम सिखायल जाइ छै ओहि लग कि ऑलराउंडर टाइपके, मतलब मल्टी टास्क टाइपके एहिमे होइ छै। फुल पैकेज मिलत अपनेके। जेना बादमे हम राजनीतिकमे भी जा सकै छी तऽ हमरा एकटा बोलैके मास हम कवर कैले छी, ओहि हिसाबसँ सामाजिक सोशलमे भी गेल छी, बोल सकै छी, रख सकै छी, महिलाके बारेमे हक अधिकारके बारेमे बोल सकै छी। तऽ हम हरेक लाइनमे हम परफेक्ट अपने आपके जना सकै छी। जेना महिला सशक्तिकरणके जखन बात होइ छै तऽ महिला सशक्तिकरण हरेक क्षेत्रमे होबऽके चाही। महिला सबके बात करी, ओहिमे मधेसी महिलाके बात करी तऽ घरेमे रहऽके अवस्था छलै, कोनो समय छलै कि घूँघटके भीतर रहऽ पड़ै छलै, लेकिन ओ अवस्था एखन नहि छै। धीरे धीरे अवस्थाके अन्त भऽ रहल छै। महिला सशक्तिकरण आ ई सौन्दर्य प्रतियोगिता या ई मॉडलिंग क्षेत्रके बात करी, एहि क्षेत्रके की सम्बन्ध छै? एकरा महिला सशक्तिकरणके एकटा रूपके रूपमे देखल जा सकै छै एकरा? एहिमे ऑलराउंडर हम पहिले भी कह चुकल छी, ऑलराउंडर होइ छै। जेना एकटा सशक्तिकरण, जब महिला खुदमे सशक्त नहि छै तऽ सशक्तिकरणके मतलबे नहि होइले। सशक्तिकरणके मीनिंग नहि सुधार, अपने आपमे सुधार लाबेके, से भी एकटा छै सशक्तिकरण। तऽ अपने आपके जेना हम घूंघटके बात अपने कहल गेलै, तऽ हम ई नहि कहै छी घूंघट हटाबेके। जहाँ घूंघट प्रथा है घूंघट राखि सकै छी, हर चीज अहाँ कर सकै छी, ओहिमे रह के भी अपने आपके सशक्त बनाउ, अपन अधिकार हक अधिकारके लागि लड़ू। अगर कोनो चीज बोलही पड़ै छै, करे पड़ी, तऽ हम जेना हस्बैंडके मार्फत या समाजके मार्फत करै छी। हम खुद जब कर सकै छी तऽ हम खुद कैला नहि जा सकै छी ओहि समाजमे, कैला ने हम सहभागी हो सकै छी, खुद ओ चीज हम ले सकै छी अधिकार। तऽ ओ अधिकार एकटा सशक्त बनबैके लागि महिला खुद अपने आपके, हम कहब खुद अपने आपमे भी उनका सबके कमजोरी कि आवाज, अहाँ भीतर की टैलेंट छी, अहाँ नहि राखि सकै छी, नहि बोल सकै छी, अहाँ लू हक अधिकार, बोलू चाहू, मतलब मिसयूज ओकरा नहि करू। हम हरेक महिलासँ ई आग्रह करबै। कुछ महिलाके कारण भी मिसयूजके कारण कनिका जे विश्वास होइ छै हमरा महिला सब पर अपना सबके समाजमे, से कुछ कम कऽ रहल छी। लेकिन ओ चीज दुनूमे लागू होइ छै, महिला पुरुष दुनूमे। पुरुषो भी तऽ विश्वासघात करी है ने, नहि करी से नहि, महिला मात्र। तऽ हरेक नियम कानून महिले पर कैला? उनको टाइम दियो, उनको कनिका सहभागी कराउ, उनको अधिकार दियौ। जे सशक्तिकरणके बात कैली तऽ ओ सशक्तिकरण केकरा मतलब अपन काम अहाँ अपन खुद मतलब सशक्त। सशक्तिकरणके इहो एकटा आयाम छै, से अपने कहै चाहै जी। चाहै छी। जी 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 इहो एकटा पक्ष छै, नहि? पक्ष छै। अपन हक अधिकार, अपन टैलेंट, अहाँके कोनमे छी टैलेंट। अपनेके जरूरी अनुभवसँ नहि बात छै। करब जी। कि जी। एकटा तऽ की होइ छै कि जखन सौन्दर्य प्रतियोगिताके बात कयल जाइ छै या ई सब क्षेत्र, मॉडलिंग क्षेत्रके बात करी या चलचित्र क्षेत्रके बात करी, एहि मधेसी महिलाके बहुत कम उपस्थिति छै एखनो नेपालमे। आ दोसर दिस अपनेके बात कयल जाय तऽ जेनाकि मिसेज द मिसेज नेशनमे अपने सहभागिता जनौलियै 2018मे। नेशनल। सहभागिता जी। नेशनलमे नेशनल सहभागिता जेना जनौलियै। अन्तर्राष्ट्रिय जी। राष्ट्रिय अन्तर्गत। तऽ ई भेलै मिसेज असल। मतलब जी। मिसेज मतलब भेलै कि मैरिड महिला मैरिड। एहिमे सहभागिता जना सकै छै, नहि? जी जी। जखन अनमैरिडके बात होइ छै तऽ घर परिवारमे बाबू माय रोकलक, घर परिवारके आओर सदस्य सब कहलक कि नहि, एहिमे सहभागिता नहि जोनो या एहन क्षेत्रमे नहि जो, एकटा खराब क्षेत्र छै, एकटा आम धारणा छै एकटा, नहि? समाजो एकरा बढ़िआँ रूपसँ नहि देखै छै। जी जी समाजोके एकर किछु नकारात्मक भाव अथी छै एहिमे समाजके सेहो। आ ओहूमे अपने जेना मिसेज भऽ कऽ एकटा कही तऽ ककरो श्रीमती छै ने, नहि? आ तब अहाँ ओहि क्षेत्रमे लागल छी तऽ बहुत सारा ऑब्स्टैकल सबके सामना करऽ पड़ल होत। बहुत बहुत ज्यादा। इहे हम हरेक महिलाके सशक्त बनबे चाहै छी अपना ई समाजमे। सबसँ जे पहिले तऽ श्रीमाने रोकने होते शायद, अहाँके अनुभव कहल जाय पहिले। श्रीमान अब कुछ बात तऽ भए जाइ छै, नहि भए से। अब जेना अपने कहल गेलै कि ई चीज एहन लाइन होइ छै, ई चीज ओ लाइन होइ छै, कोन चीज ने लाइन होइ? नहि, जे मतलब धारणा छै, जेना आम जी। धारणा जी। छै जे तऽ ई गलत। जेना सेलिब्रिटीके लाइफ हम अहाँ एनी टाइम देखै छी तऽ ओहि ला ओकर प्रत्येक लाइफ, पर्सनल प्रोफेशनल लाइफ सब कुछ पता चली, ताहि पर हमरा अहाँके ज्यादा नॉलेज ओहिके बारेमे छै। और लाइनमे सिर्फ प्रोफेशनल लाइन हम अहाँ ओकरा बारेमे जानकारी चाहै छी तऽ ओकर भीतर पर्सनल लाइफ की हम अहाँ नहि मालूम है। लेकिन कोन लाइनमे ई चीज नहि छै जहाँ अपने आपके शारीरिक शोषणके बात कैली, ई मतलब उहे बात भेलै ने। ई लाइन एहन होइ छै, मतलब कपड़ा ओपेन ई उ। हाँ, मॉडलिंग छै, कुछ भै छै, नहि भै, लेकिन जेना मिसेजके छै तऽ हमसब एकटा गाउन साड़ीमे सूट रखले छी, अनावश्यक कपड़ामे नहि। जेना फॉरेन कंट्रीमे होइ तऽ ओहि सबके अपन ऑलरेडी ओ सब फॉरेन कंट्री छै तऽ ओ अहाँके सब शुरुआत ऑलरेडी केना भेलै एहिमे? केना कऽ इच्छा जागल? पहिलहिसँ ई मनमे रहए कि शादी विवाह भेलाके बाद लगल कि नहि, एहिमे प्रतियोगितामे सहभागिता जनाबऽ पड़तै, या पहिलहिसँ एहन इच्छा रहै तऽ तहिया बाबू माय घर परिवार एहि लाइनमे नहि जाय देलक, आब हम बियाह केली तऽ आब हम जेबै से कहि कऽ श्रीमानसँ अपनेके स्वीकृति भेटल कि की रहै अपनेके जे जर्नीके बात करी तऽ? पहिले से तऽ हम कुछो मतलब इच्छा जे फ्यूचर पर होइ ने कि हम ई चीज करती, हम कभी नहि आश रखती। जे अबै छै समय अनुसार हम लेते जाइ छी आ करते जाइ छी, ओकरा फेर हम गिव अप ई नहि पहिले करै छी। मतलब नहि छल एहन कि हम दिमागमे कि हम ई करब? पैदासी हम जन्मजाते पैदासी मॉडल छी, हम पॉपुलर फेस, हम पैदासी छी। एहि हिसाबसँ हम आइ से नहि, मतलब आइ 18 से हम एहि लाइनमे अयली। मिसेज नेपाल ग्लैम कऽ के हम ओहिमे पार्टिसिपेट कयले छली, तऽ ई आइ से नहि छी। मतलब औपचारिक हम रूपमे सहभागिता जनौलियै विवाहके जी जी पश्चात, लेकिन ओहिसँ लेकिन पहिले के अहाँके पहिले से हम अपने आप में, हम अपने आप के एकदम अपडेट रखै छी हम बच्चे से। पहिले से एहि क्षेत्रमे लागऽ के प्रयास क्षेत्रमे ओहन नहि, कोनो लेकिन अपने आपके अपडेट रखनाइ, हरेक टाइम अनुसार अहाँ dress sense, makeup sense, body language हम एनी टाइम मैनेज करै नहि, ओ छी, तऽ तऽ उहे मॉडर्न भेलै ने। बनाय अलग बात भऽ गेलै ने। जी जी। ए मॉडर्न बनाय या कोनो जरूरी नहि छै अहाँके आधुनिकताके मॉडले बनाय। एक्सेप्ट केनाइ, ओ अलग चीज भऽ गेलै ने, जी से हम जी नहि कहि रहल छी। जी जी। अपनेके जे अखनका जे जर्नी छै 2018 से शुरू भेलै, तऽ एकर स्वीकृति अपनेके केना भेटल? जब एकटा महिला सशक्तिकरण ये बात कर रहल छी, महिला खुद में सशक्त नहीं होती तऽ कोई कोई अपने इच्छा से नहीं दे। हम खुद हिम्मत करबै, हमरा ई चीज चाही, हमरा पास इहे टैलेंट, जरूरी नहीं छै हम डॉक्टर इंजीनियरे बन सकै छी, हमरा पास जे टैलेंट है हम उहे बनबै। जी जी। तऽ ओहि लाइन में परफेक्ट कऽ के देखाउ ने, अच्छा कऽ के देखाउ ने। हरेक लाइन में कॉम्पिटिशन छै। ई नहीं कहब कि हम सर्टिफिकेट लेके दराज में रखू, मार्केट में बेचू, ओकरा मार्केट में लाउ। अच्छा से जोन लाइन में छी कॉम्पिटिशन में आउ, उतरू, अपने आपके फाइटर एकटा समझू, फाइट करू, आउ हम से छी, हम से फाइटर छी। हरेक लाइन में हम मल्टी पैकेज जे छी, हम अपने कोनो लाइन में हमरा एहिसँ पहिले, विवाहसँ पहिले कोशिश केने रही कि सौंदर्य प्रतियोगितामे जी नहीं, सहभागिता पहिले जनाइ? तऽ अपना सबके जेना अपने कहली कि हम एहिमे कोशिश, मतलब एहन इच्छा रहे अपनेके रहे या इच्छा तऽ हाँ हरेक में होइ छै कि हम एकटा सेलिब्रेटिव लाइफ बिताउ रहे, कह के। लेकिन तहिया बाबू माय से रोक भेलै परिवार से, घर बाबू माय परिवार से से? नहि, खास अपना सबके नेपाल में ओहन प्लेटफॉर्म भी नहीं छलै, नहीं मिलल छलै। सोशल मीडिया एतेक अगाड़ी छै, टेक्नोलॉजी एतेक अगाड़ी नहीं होला के कारण भी हो सकिए। ओहिके बादमे जब ई मैरेज के होला के बादमे हम एकटा एहने सोशल मीडिया चलबै छली तऽ देखली मिसेज नेपाल कऽ के, तब ओहने मजाकमे फॉर्म भर देली कि बादमे तऽ हमरा विशेष कॉल आयल। नेपालमे सहभागिता जनाबऽ लेल सबसँ पहिले तऽ परमिशन के बात करी, स्वीकृति के बात करी तऽ श्रीमान से लिअ पड़लै, या तऽ श्रीमान के स्वीकृति अहाँ केना भेटल से नहि कहि रहल छी अपने? जी, हम पुछली इच्छा, पहिले फॉर्म भर देली, नहीं पुछली, पहिले फॉर्म भर देली, एना एना फॉर्म भरली तऽ ठीक छै, मतलब सहजे अहाँ सहजे अपने के परमिशन भेट गेलै जी। जे सहभागिता जना सकै छी? जी, ठीक छै, अहाँके इच्छा छै तऽ ठीक छै। सिर्फ अच्छा होइके चाही, अगाडि जे करै छी अच्छा से करू बस। अच्छा, एहि क्षेत्रमे लागि कते सन्तुष्ट छी तब? हम तऽ बहुत छी, हैप्पी छी, आइ हैप्पी छी, लागल छी तब अपने न्यूजके लागि बोलेली, इंटरव्यूके लागि बोलेली हमरा। अच्छा। जी। एकटा होइ छै कि एहि क्षेत्रमे सहभागिता जनाए आ दोसर सहभागिता जना के रहल छै नहि। मधेसी समुदाय, हम फेर इएह बात कहि रहल छी, मधेसी समुदायमे एखनो ओ क्षेत्रके खराब मानै छै, ई क्षेत्रमे नहि जायके चाही, एहिमे अश्लीलता देखाबऽ पड़ै छै, बहुत सारा बात सब छै ने, तऽ ई क्षेत्रके नकारात्मक रूपमे अखन तक देखल आबि रहल छै लोकसभ। जी, तऽ वास्तवमे ओ हम जेहन किसिमसँ जे बाहरके दुनिया देख रहल छै या घर परिवार हो, समाज जे देख रहल छै एहि चीजके, ओतऽ अपने जेना पहुँचै छी तऽ ओ चीज छै वहाँ? जी नहीं, नहीं छै। जे हम तऽ पूरे एकदम दोसरो महिलाके हम एहि ला इनक्रीज करे चाहै छी कि आउ ई चीज बकवास मात्रे छै, देखेके नजरिया मात्रे छै, अहाँ चेंज करू अपने आपके, जेना वैज्ञानिक सोच राखू, नया सोच, ई विकृति हटाउ कि ई चीज एहन होइ छै। भर्खर अपने सबके इहे बात कैली मधेशके बारेमे, मधेश एना सोची। भर्खर एगो स्कूलके हम जनकपुरके घटना सुनली, कोन स्कूलके कोनो शायद एकटा स्टूडेंटके शायद मिसयूज भेलै, मिसबिहेव कलकै टीचर, तऽ हम अहाँ कतऽ सेफ्टी छी कही? एकटा हम एहिसँ पहिले भी एगो इंटरव्यूमे दे चुकल छी, एकटा अपना सब मूवी देखे जाइ छी, मूवीमे हरेक रङ्गके रहै छै, अहाँ ओहिसँ कथी सीखके अबै छी? हम अहाँ कथी सीखके बच्चाके कथी ओहिसँ सीखके हम अहाँ कह सकै छी, प्रोत्साहन कर सकै छी, कथी एकटा मूवी कथी देबे चाही? तऽ ई चीज उहे छै, नेगेटिव तिर नहि जाउ, मतलब ओकर ड्रेस अप नहि, ओकर अथी नहि, अहाँ ओ की मैसेज देबे चाहै छै ओहिसँ हम अच्छो भी सीख सकै छी, जरूरी नहि छै ओ हम विकृतिए तरफ जा सकै छी। अच्छा लू ओहिसँ एकटा एहिसँ बहुत अच्छा अपने आपके आत्मबल जे होइ छै, विश्वास होइ छै, ओ अच्छा होइ छै। कहूँ भी हम बोल सकै छी, राख सकै छी, समाजमे जाके कोइ चीज नहि तऽ अपन दू व्यक्तित्व विचार विकास के तऽ व्यक्ति आओर ठाउँ सब छै ने। जी जी। व्यक्तित्व विकास के तऽ आओर ठाउँ सब छै, इएह कैला व्यक्तित्व विकास के तऽ पहिले तऽ एजुकेशन के बात अबै छै, अगर बढ़िया अगर अपन हाँ जी सर, तऽ एकरा हम प्राइमरी जी, नहीं अगर रखे चाहै पढ़ाई छी। लिखाई अगर बढ़िया सेकेंडरी ध्यान देल जाय। जी, पहिले जी। अपन एजुकेशन लेल जाउ। हम हरेक से ई कहबै, पहिले अपन एजुकेशन लू, ओहिके बादमे अहाँके जोन लाइनमे अहाँके टैलेंट है, जोन लाइनमे इच्छा है ओ जाउ, ई चीज है। जेना अपने कहि रहल छी ने, महिला सशक्तिकरण के सेहो एकटा पार्ट, इहो एकटा पार्ट जी, हम छै सब ने? महिला मेन सशक्त एकर जी। नरे हम सब रखली महिला सशक्तिकरण, एम्पावर दी महिला कह के हम सब एकर मेन महिला सशक्तिकरण कह के हम नहि तऽ एम्पावरमेंट के आओर बात सब छै ने, आओर जी, जी। चीज सब छै ने, जेना शिक्षा के बात केलियै, जी, जी। शिक्षा एहन क्षेत्र छै कि एहिमे अगर नीक कयल जाय तऽ स्वाभाविक छै महिला सशक्तिकरणके जे बहुत सारा जी। तऽ ई लाइन एहन छै, उपलब्धि हासिल बिना कयल जा शिक्षा सकै के छै। तऽ अपने आबि नहि सकै छी। पहिले डिग्री होइलाके बादमे ई चीज एज तो कहले जेना मिसमे अहाँ 16 18 से स्टार्ट होइ छै, सिटीजन अहाँ लेलाके बादमे स्टार्ट होइ छै, तऽ ऑलरेडी अहाँ डिग्री ले चुकल छी ने। ई प्राइमरी नहि, सेकेंडरी मानू एकरा। आ जेकरा मतलब पढ़लाके बाद एजुकेशन लेलाके बादमे मात्रे अहाँके जोन लाइन चूज करैके छै करू, लेकिन परफेक्ट करू हरेक लाइनमे, हरेक चीजमे, मतलब कम्पिटिशनमे आउ। आ 2023 में क्रेजोना मीडिया ग्रुप एकर ई जे आयोजना केने छलै द मिसेज नेशनल कहि कऽ, तेकर ब्रांड एम्बेसडर अपने छियै ने? क्रेजोना मीडिया ग्रुप ओकर जे अभी एमडी छै, मैनेजिंग डायरेक्टर हमर साथी छै। जेना हम 18 में कैले छली, ओहि टाइम से 18 17 से हमसब फ्रेंड छी, तऽ कैल छली, हमरा देखले छली, पॉपुलर फेस छी, ओहि हिसाबसँ हमरा ऑफर केलकै। हम ओकरासँ टाइम मँगली, एना एना हमरा कुछ टाइम दू, हम अपन घरमे एना विचार करब कह के, तऽ टाइम देलकै। हम बादमे ओके कैली, हमरा सबके एग्रीमेंट। तऽ एहि बेर 2023 में जे भेल रहै, किछु दिन पहिले समापन भेलैए, तऽ एहिमे अपने सहभागिता नहि जनौने रहियै, एकर ब्रांड एम्बेसडर के रूपमे रहियै। ब्रांड एम्बेसडर के मीनिंग नहीं, कंपनी पब्लिक बीच के रिलेशन, जे प्रोडक्ट जाए ओकरा मार्फत हमरा, हम उ प्रोडक्ट मतलब हमर फेस देखला से उ प्रोडक्ट बिकतै, मेन मीनिंग एकर। प्रत्यक्ष सहभागिता नहि जना कऽ एकरा प्रमोट में अपने लागल रहियै, जी, प्रमोट केना में। कयल हमर जेतै। जतेक वीडियो पोस्टर सबमे हमर फेस गेलै, पूरे मार्केट में हमर फेस गेलै। ओहिके बादमे हमसब पार्टिसिपेंट स्टूडेंट के इंक्रीज कैली, आउ करू, प्रत्येक मीडिया में जाके इंटरव्यू देके बोलैल कि एना कह के केना आबे चाहते, अपना सबके समाज से नहीं आबे चाही, ई चीजके नहीं निमन मानी। हमसब बहुत कोशिश कैली, बहुत अथी करलाके बादमे बहुत मतलब हमसब फिनाले तकले 12 टाक लैली। ओहिमे कते गोटे सहभागी भेल रहै एहि बेर? 12 गोटे? सहभागी तऽ बहुत छलै, लेकिन लास्ट फिनाले तकले 12 अयलै कि छानते ते प्रथम जे भेलै से अपने के से नाम जरे मैच करै छै, अनिता यादव जी, जे जी, जी। हाँ, सप्तरी के छथि ओ। सप्तरी के छै, जी। तऽ मानि लू ई प्रतियोगिता में प्रतियोगिता उपाधि भेटला के बाद की होइ छै? आगा के जर्नी के बात करी, आगे यात्रा के आगाके बात करी, जर्नी की सब होइ छै? जी, तऽ ओकर इच्छा है तऽ एहि क्षेत्रमे लागि सकी, अपने आप सबसे बड़का ओ अपने आपके पहचान बना लेलकै। जे जीरो छलै, जीरो से हीरो बन गेलै, ओकरा कोइ नहि चिन्है छलै, के केकरो बात कहै छी, कोनो चीज अहाँ स्टार्ट करै छी, कोइ नहि चिन्है छलै, तकरा आके अहाँ हीरो बन गेली, तऽ एकटा अपन पहचान बन गेल ने। प्रायः ई अपना देखल जाइ छै कि सौंदर्य प्रतियोगितामे जे सहभागिता जनाबै छै तऽ हुनका सबके आगाके यात्रा के बात कयल जाय तऽ सौंदर्य प्रतियोगिता अपना देशमे तऽ भेबे केलै, ताहिके बाद विदेशमे जे होइ छै, जी, जी। नहि, वर्ल्ड स्तरमे होइ छै, तऽ ओहिमे सहभागिता जनौनाइ, ताहिके बाद म्यूजिक वीडियो सबमे सब खेलनाइ, ताहिके बाद चलचित्रमे प्रवेश केनाइ, हाँ, चलचित्र ओकर क्षेत्रमे इच्छा, जेनाइ, नहि? अगर ऑफर रहतै तऽ कर ई सब छै सकै एकटा छै। क्षेत्रके कहल जाय, जी, मॉडलिंग जी। क्षेत्रमे जायके बात करी जी, जी, तऽ। तऽ ओकर इच्छा है तऽ कर सकीए। आ हमर मिसेज इच्छा नेशनल छै। के की छै? ई तऽ भऽ गेलै जे सब अनमैरिड छै तिनका सबके बेसी ऑफर एहि सबमे रहै छै, चलचित्र क्षेत्रके बात कयल जाय आओर जे क्षेत्र सब छै ताहिमे। जी, जी। लेकिन एकटा अपने सबके बात करी तऽ मिसेज सबके लेल छै, जे मैरिड छै हुनका सबके छलै, तऽ अहाँ सबके की छै ओहिमे आगा के यात्रा के बात करी? अब आगा के हमरा सबके कहै छोटे हम एकटा तऽ भेलै वर्ष में हरेक वर्ष ई प्रतियोगिता होइ छै से, ताहिके जी, बाद जी। वर्ष में ओहिके बाद में बीच में जेना कोनो एडवर्टाइज के भी ऑफर आ सकै, आबि सकै छै, हाँ, इहो एकटा जी, फील्ड छै, हाँ, जी, ओकर फील्ड छै, छै, जी, तऽ हमरा एकदम। आबि चुकल छै कहू। म्यूजिक वीडियो के तऽ कतेक आबि चुकल, लेकिन हम म्यूजिक वीडियो नहि करे चाहै छी। ओहिके बाद मूवी के भी हमरा आबि चुकल छै, मेन रोल के, लीड रोल के भी आबि चुकल छै, स्क्रिप्ट भी रेडी छै कह के बहुत डायरेक्टर हमरा बात केलक। हम कहलियै नहि, नहि म्यूजिक वीडियो न मूवी हम नहि करब, हमरा एडवर्टाइज हो सके कोनो कंपनी के कोनो ब्रांड के, तऽ हम ओ ब्रांड के प्रमोट कर सकै छी, ताहि हिसाब से हम। अच्छा, एहि क्षेत्रमे मधेसी महिला के सहभागिता के बात कयल जाय तऽ केहन देखलियै? हाँ, बहुत अच्छा देखली। हम खुद छी मधेसी महिला, हम खुद आयल छी तऽ हम खुद आस रखबी। अहाँ तऽ आस छी तऽ है। छी, आओर जी, जी। जे अखन आओर तक छलै। छै एहिमे लागल छै जी। या कोई स्ट्रगल करैत होतै नहि? जी, जी, बहुत स्ट्रगल अपना सबके या कोनो समाज के अपना सबसे अपना सबके कनिका ज्यादा स्ट्रगल करे पड़ी। हम जतेक लाइफ चैप्टर से जतेक सिखलिए ज्यादा स्ट्रगल करे पड़ी अपना सबके, मतलब अपना सबके समाजो नहीं स्वीकारी। पहिले तऽ स्ट्रगल तऽ घरे से शुरू होइ छै। जी, सबसे पहिले घरे से स्ट्रगल शुरू होइ छै, ओहिके बाद में समाज, जहाँ तक समाज हमरा बहुत सपोर्ट केलकै, अपन समाज एकटा कहै छी मधेसी समाज एहन ओहन बात करैत होती, ओहिमे से कुछ सर्टेन पर्सन, अब 100 में सब 100 में 100 मार्क्स लाबे से बात नहीं होइ छै, ओहिमे कुछ तऽ माइनस होबे करै छै, ताहिमे से छलै। लेकिन हमरा बहुत मधेसी जनता, पहाड़ी जनता हरेक और मतलब फैन सब हमरा बहुत सपोर्ट कलकै। आइ उ सब नहीं रहती तऽ हम आइ अनिता यादव नहीं रहती। एहिके लागि हम उनका सबके बहुत बहुत धन्यवाद कहे चाहै छी। एतेक सपोर्ट साथ के यहाँ तक ले पुगनाइ के सबसे बड़का उनका सबके हाथ से हमरा अहाँके समाज से छै। एहन किसिमके प्रतियोगिता जेनाकि द मिसेज नेशनल कहलियै, तऽ ई प्रतियोगिता एहन किसिमके प्रतियोगिता मधेशमे कराबी एहन कोनो योजना? जी, हमरा सबके योजना छै अब मध्य प्रदेश कऽ के द मिसेज नेशनल मध्य प्रदेश कऽ के, ओहिमे सबके हम अखन तक ओहन नहि केने छी? नहि केने छी जी। मिसेज के अभी तक ले मध्य प्रदेश में नहीं भेल छै, तऽ एहि ला हम खुद छी ओहि लाइन में। हम खुद अपने सबके कहबै कि आउ अपने आपके एकटा सशक्त बनाउ। महिला सशक्तिकरण कऽ के हमसब मेन नरे रखले छी अपने आपके। जब खुद अपने आप नहीं चिन्हबै तऽ दोसरा के हम अहाँके केना चिन्हा सकबै? खुद के पहचान एहिमे सहभागिता के लेल तऽ बहुत सारा ओहिमे विधा सब होइ छै ने एकर, डांस करल आबऽ पड़लै, स्पीच दिअ पड़लै, बहुत सारा होइ छै ने एकर अथी सब। तऽ हमसब ओ सब ट्रेन बनबै छी, ट्रेनिंग दे के सब रहै छै बनबी, जेना कैटवॉक भए गेल, ओहिके बादमे पोजिंग, क्वेश्चन, बैठेके एकटा बॉडी लैंग्वेज केना होइ छै, टेबल मैनर, हरेक चीज हमसब ट्रेनिंग दै छी। माइकिंग, अहाँ कहाँ की मास्क केना अहाँ कवर करबै, केना बोलबै, एकटा मास्कके केना ओहिमे जेबै तऽ केना बोलबै, समाजमे केना बोलबै, घरमे केना अहाँ मैनेज करबै घरके, उस हर चीज। अगर एहि चीजमे अभी ही जे अभी हमसब जे पहिले सहभागिता जनौतै तऽ हुनका सबके पहिले ट्रेनिंग लिअ पड़तै। जी, हमसब ट्रेनिंग लिअ, ताहिके बाद ग्रैंड फिनाले, ताहिके बादमे finale, talent round, grand finale होइ छै, ओहिके बाद ई सब छै। जी, तऽ अपनेके केना लगै, जेना कहली कि आब मधेशोमे एहन किसिमके प्रतियोगिता करऽ चाहै छै, कतेक चुनौतीपूर्ण छै? कैलाकि मधेशमे केनाइ सब पहिले तऽ मधेसी सबके एहिपर ओतेक इंटरेस्ट नहि रहै छै। जी जी जी, देखबे करै छी, ओतेक इंटरेस्ट नहि छै, किछे गोटे छै। आब ओहोमे अपने मिसेज प्रतियोगिता चाहै छै मधेशोमे करि सकै? जी जी, हम कभी प्रत्येक महिलाके हिम्मत करू, आउ। कोन रूप से होई, हस्बैंड के फकावे पड़लै, मनावे पड़लै, कोन रूप से होली फका के आउ, अपने आपके पहचान बनाउ। जरूरी नहीं छी अहाँ कोनो जॉबमे भी लागल छी तऽ ई सिर्फ 2 घंटा ट्रेनिंगके, अहाँके जे टाइममे ऑफ रहतै ओहि टाइममे ट्रेनिंग लेके ई एकटा एक्स्ट्रा छै, सेकेंडरी पार्ट छै। ओहिमे सेकेंडरीमे अहाँ अपने आपके बैंकमे छी, कोइ नहि चिन्ही, एहिमे अभी अहाँके पूरे नेपाल चिन्हतै। एकटा प्रोफाइल, अलग प्रोफाइल भऽ जाइ, ओकर अलग पहिचान बन जाइ, अपने आपके चिन्हाबे के लागि। ओ तऽ सहभागिता लेला के बाद के बात छै। जी जी। शुरुआत स्ट्रगल तऽ अहाँके घरे से शुरू होइ छै। जेना अपने कहली कि हमरा श्रीमान तत्काल स्वीकृति कऽ देलकै, स्वीकृति दऽ देलकै कि हँ ठीक है, सहभागिता जनाउ, बढ़िआँ चीज छै, जाउ। लेकिन एहन किसिमके अवस्था सहज तऽ नहि छै ने सबके लेल। जी जी, तऽ उनका सबके कहै छी प्रत्येक हस्बैंडके, प्रत्येक घरके जेंट्सके कि उनका सबके कनिका सहज बना दियौ। ठीक छै, अहाँके खुशी छै, जरूरी नहि छै अहाँ डॉक्टर इंजीनियर बनबी या कोनो जॉबमे छी, अहाँके मिली टाइम केना मिलाके मैनेज करब, अच्छा बात छै। अपने अपने एकटा टैलेंट जॉबे करै छी, सिर्फ टेबल जॉब है, ओहिसँ कनिका एक्टिव हो जायब, जाउ करू। जेना प्रत्येक हस्बैंड अभी अपन प्रत्येक समाजके बात कहै छी, कुछ विकृति भी भे जाइ, घरके मुर्गी दाल बार कहै छै, घरमे केतबो ब्यूटी वाइफ रहे बाहर ताकिए लै है हस्बैंड सब। या एकटा ई रियलिटी छै, कही करैला कही सत्य तीतो होइ छै, तऽ ओ चीज छै। अपने आपके मतलब स्वीकारे पड़त सब आदमीके। तऽ ओ चीज हमही अहाँ केना नहि करबै? आ ओ देखी कथी, गर्लफ्रेंड कथी देखे चाही? छोट कपड़ा, ब्यूटी, हाउ ओकर हाई फाई, ओकर मतलब बॉडी लैंग्वेज, इहे सब देखे चाही ने गर्लफ्रेंड। तऽ ओ खुद वाइफमे दे, ओकर वाइफ ओहन रहतै तऽ कैला दोसरमे देखतै? तऽ हम अपने हम सब प्रत्येक महिलाके कहबै, अपने आपमे ओहन लाउ, बनाउ कि घर के मुर्गी दाल बराबर नहीं समझे, लेकिन बिरयानी बन के रहो। जी, आब तऽ भेलै कि एकटा अपने कहली कि मॉडर्न बनऽ पड़लै, से अपने कहऽ चाहै छी ने? हरेक महिला के, हरेक मधेसी महिला के अब हरेक टाइम अपडेट। ठीक छै, अपने अपडेट शब्द कहली, हम मॉडर्न कहि देलियै, लेकिन हरेक मधेसी महिला के अपडेट हुअ पड़लै से अपने कहि रहल छी, मॉडर्न बनऽ पड़लै से अपने कहि रहल छी? जी जी, महिला सिर्फ मधेसी के नहीं, जोन पहाड़ी। ठीक छै, अखन मधेस के हम बात करै छी, ताहि दुआरे तऽ अपडेट हुअ पड़लै से अपने कहि रहल छी। जखन मधेसीके कला संस्कृतिके बात होइ छै, मधेसीके परम्पराके बात होइ छै, तऽ तखन इहो आवाज उठै कि अपन परम्परा आधुनिकता एकठामे छै, आधुनिकता एतबेक एक्सेप्ट करू जे अपन जे पुरखा रहै छै, पुरखा ई नहि कहै कि हमर सन्तान की भऽ गेलै नहि, या अपन परम्पराके छोड़ि देलकै, अपन संस्कृतिके त्याग देलकै नहि, सेहो कहल जाइ छै ने। तऽ आधुनिकता ओतेक तक मात्रे एकटा स्वीकार कयल जा सकै छै, सेहो कहल जाइ छै ने। जी, तऽ हमसब ओ सब छोड़ के नहि चलै छी। जब अहाँ अपने आपके पहिचानबै, कोनो अथी कॉम्पिटिशनमे जेबै, कोनो चीजमे पहिचानबै, तब हम अपने आपके पहिचान के या अपना संस्कृतिके बचा सकै छी, जान सकै छी, कोइ चीज बाहर तक हम ले जा सकै छी। जब हम अहाँ घरेमे रहबै तऽ संस्कृति कथी पहचानबै? सिर्फ घूँघट एकटा कर वाला अहाँ बात कैली रह, कर से उ चीज करे, उ चीज खुला छोड़ दियौ ना। कोई भी हम ही छी तऽ अभी काठमाडौँमे हम स्कर्ट भी यूज करै छी, पैंट, अभी हम साड़ी यूज कैले छी, तऽ हम अपन संस्कार हम तऽ खुद पहचान रहल छी। जब हम कोनो लाइनमे गेल छी, कोनो छै ओहि स्टेज तक आदमी पुग जाइ छै, ओतेक प्लेटफॉर्म उ अपने आप नॉलेज भऽ जाइ छै सर। केकरो कहला से या केकरो सुनला से कोई चीज संस्कृति हमसब बचेबै से नहि, या अपने बचेबै से नहि, उ नॉलेज खुदमे होइ पड़तै। जब तक खुद में चेतना नहीं होती तब तक कोई चीज नहीं होती। ओहिके लागि खुद के टैलेंट जाय दियौ, छोड़ दियौ अपने आप। कभी कोनो औरत अहाँ अच्छा से कहबै वाइफ के कि ई चीज ठीक है, अहाँके खुशी अहाँ करू, दुनिया तऽ आधुनिकता स्वीकारू, लेकिन जी जी, लेकिन अपन जे परंपरा है तेकरो नहि बिसर सकै छै। उहो नहि बिसर के अपन संस्कृति जे छै, अपन रीति रिवाज जे छै, जी जी, हम सब अपन चाल चलन जे, व्यवहार जे छै, उ चीज लेके हम सब चला दुनिया अगाडि चिन्हबे। जब हम खुद के नहीं चिन्हबे, हम अपन परंपरा के नहीं चिन्हबे, तो हम दुनिया के पहचान कथी देबै? हम तो पहचान उहे दे रहल छी ना, मधेश के छी, मधेसी छी, एकटा एते तकले पुगली है तऽ मधेसी छी ना, एकटा हमर पहचान छै मधेसी छी, हम शान से बोलबै मधेसी छी हम, तऽ उहे एकटा पहचान छै। तऽ हम कहाँ हम सब छोड़ लेम पहचान? जब तक ओहि तकले नहीं पुगबे, कोनो चीज के अगाडि अहाँ नहीं बढ़ाबे, नहीं खुला छोड़बे, तब तक पहचान मिलिए नहीं सके सर। घर में रह के कोई पहचान नहीं छै। अहाँ अगाडि बढ़ू, जे अहाँके पास जे टैलेंट ही रखू, अगाडि बढ़ू, संस्कृति संस्कार के लेके सबसे अच्छा। जी, मधेसी महिला पाछा पड़ल बहुत सारा क्षेत्र सब छै। जी जी, ताहिमे से एकटा राजनीति क्षेत्र सेहो कहल जाइ छै। राजनीति क्षेत्र जेना अपने के बात करी तऽ अपने सेहो राजनीति से सेहो जुड़ल छी, नेकपा एकीकृत के से सेहो जुड़ल छी, तऽ अपने के राजनीतिक यात्रा जुड़ल तऽ हम कोई पार्टी से नहीं छी सर। हमरा ऑफर आयल छलै टिकट के, बस एक्सेप्ट भी नहीं कैली। लास्ट में हम 12 बजे से पहले 12 बजे तक ले हमरा टाइम देल गेल छलै, टिकट लेके जाओ मंत्रालय में। मीटिंग ऑफर केना के आयल? अब जेना ई ब्रांड एम्बेसडर के ऑफर आले, देखले होते हम कर सकै छी, हमर पॉपुलर फेस छै, हम कर सकै छी, बोल सकै छी, राख सकै छी। एकटा सशक्तिकरण कथी, हम खुद में सशक्तिकरण छी। उ क्षेत्र अलग भेलै, राजनीतिक क्षेत्र अलग भेलै। ई लाइने हम कहली सर शुरू में कि ई लाइन एहन छै कि अहाँ हरेक कोनो क्षेत्र में जा सकै छी, कोनो क्षेत्र में अहाँ अपने आप के जब सशक्त बना लेली तऽ अहाँ कोन लाइन में जा सकै छी। जब खुद में सशक्त नहीं छी तऽ अहाँ कहाँ जा, खुद के लागि अहाँ नहीं लड़ सकै छी, नहीं फाइट कर सकै छी, तऽ अहाँ राजनीतिक में कथी जाबै? देश के लागि अहाँ कथी लड़ सकै? जब खुद के लागि अहाँ नहीं आवाज उठाबी तऽ देश के लागि कथी आवाज उठाबी? तऽ ई चीज सब कमजोरी भेलै ने। अपने के एम की छै? इएह मॉडलिंग क्षेत्र में अथी आगा बढ़ी से छै या? जी, हमर इहो सिलेक्ट नहीं छलै, हम पहिलियो कह चुकल छी, हमर कोई सिलेक्ट नहीं छै। टाइम अनुसार हमरा जे मिली हम लेते जाइ छी, हम फ्यूचर प्लानिंग नहीं करै छी। कला फ्यूचर राजनीति में से ऑफर हेतै तऽ फ्यूचर केकरो कंट्रोल में नहीं छै, ओहि हम फ्यूचर प्लानिंग कभी नहीं करै छी। हम टाइम जखनी जे अबै छै हम लेले जाइ छी, एक्सेप्ट कर जाइ छी, कोन हमरा लायक छै सिलेक्ट करके हम लेले जाइ छी, बस। हमरा कोई आस नहीं छै, उम्मीद से ज्यादा हम कभी आस नहीं करै छी, जे अभी लेले जाइ छी। अच्छा, अंत अंत सेहो चलि आयल छी। राजनीति क्षेत्रके अपने केना देखै छी? जखन देशके माहौल छै, जेहन किसिमके अवस्था छै, आर्थिक संकट छै, बहुत सारा समस्या सब छै, लोकतंत्र एलै देशमे, लेकिन जेहन जनताके अपेक्षा छलै या जे अपेक्षा कऽ रहल छै ओहन अनुसारके काज नहि भऽ रहल छै, ई उपराग सब छै, तऽ अपने देखबै तऽ केहन देखै छी? केहन किसिमके लोकतंत्र हम अहाँ सोचने रहियै, केहन छै? मतलब नेता सब, नेता केकरा कहबै? नेता अगर हर आदमी अपने आप के नेता समझे लगते, नेता केकरा कही? मतलब देश के लागि नेतृत्व करब। हम अहाँ खुद एक नेता छी, देश के लागि जे अभी कर रहल छी हमसब देशे के लागि, राष्ट्र के लागि कर रहल छी। तब नेता एहन चूज करू कि देश के लागि। लेकिन हम अहाँ नेता के अब की कहबै? नेता सबके चूज कऽ के तऽ अच्छे पठबै छी, लेकिन एकटा ब्रांडेड दारू मासु पर जी पैसा देखि बिगड़लै, लेकिन चूजो हम नेता सब बाद में बिगड़ जाइ छै जी, लेकिन फेर बिगड़ल हो नेता के फेर बेर बेर चूज करै छै ने जनता, सेहो समस्या छै। उहे तऽ लोभ में पड़ के ब्रांडेड दारू पिया दै छै, ब्रांडेड मासु खिया दै, ओहि पर लोभ में केकरा दू की चूज करू हम अहाँ नहीं कर सकै छी। सिर्फ पैसा देखै छी, उ चूज करै छै पैसा, लेकिन एक छा खा के उ अहाँके जिंदगी नहीं टेकतै ना। 5 वर्ष के लागि हम अहाँ नेता चूज करै छी, एहन नेता चूज करू कि देश के लागि कुछ कर सके। अभी तो कोन नेता के हम कहबै? ओहि लए हम अपने आपके नेता मानै छी। केला नेताके मतलबे होइ देशके लागि नेतृत्व करनाइ। हम अहाँ खुद एकटा नेतृत्व कऽ रहल छी तऽ एहिसँ अच्छा कथी नेता भेलै। हम अपने आपके नेता मानै छी। आब अन्त निश्चय लेल छी जे ई प्रतियोगितामे सहभागिता जनाबऽ चाहै छै या ई मॉडलिंग क्षेत्रमे आबऽ चाहै छै, ओहो विशेष कऽ मिसेज सब, तऽ हुनका सबके की कहबै अपने? जी, हुनका सबके कहबै आउ, हिम्मत नहि हारो, ई कोनो खराब क्षेत्र नहि छै। एहिसँ अपने आपके एकटा पहिचान, बहुत अच्छा पहिचान मिलत कि अहाँ अपने आपके खुद चिन्है लागब। दोसराके हम अहाँके जब खुदके नहि चिन्हले छी तऽ दोसराके हम कथी पहिचान देबै? तऽ हम अपने आपके पहिचान जब अपने आपके हम पहिचानबै तब हम दोसराके पहिचान देबै। एहिसँ ओ पहिचान मिलतै। मल्टी टास्क टाइपके छै। आउ, करू, हिम्मत नहि हारू, हस्बैंडके मनाउ आ हस्बैंड सबके भी आग्रह करै छी अपने सबके मिसेजके टाइम दियौ, जाय दियौ, कोनो लाइनमे जाय चाहै छै, अपन टैलेंट जोनमे देखाबे चाही देखाबे दियौ आ साथ दियौ हमेशा। जेना हरेक सक्सेसके पछाडि कही एकटा औरतके हाथ होइ तऽ हम औरतो सबके सक्सेसके पछाडि मर्दके हाथ जनाउ कि हमसब गर्वसँ कर सकै छी कि हमर हस्बैंड हमरा साथ है, हमरा पछाडि है, हुनकर हाथ छै कि हम आइ एहि तकले पुगल छी। से कऽ के अपने आप सब हस्बैंडके कहै छी एकटा एग्जाम्पलके रूपमे बनू, अपने मैम सबके पठाउ, हमसब मधेश प्रदेश लाबे चाहै छी, करबे चाहै छी, अपने सबके साथ चाही। हमरा एतेक तकले पुगनाइ हुनका सबके हम अपना समाजके हम बहुत ज्यादा मतलब आभारी छी कि हमरा एतेक तकले पुगनाइ, हम आइ अनिता यादव बनली उनका सबके कारण। जी, जे समाज बहुत साथ देलकै हमरा। जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत दर्शकबिंद, ओ छलथि Anita Yadav, the Mrs nation के ब्रांड एम्बेसडर। हुनकासँ बात करै छलियै जे मधेसी महिला सबके मॉडलिंग क्षेत्रमे सहभागिता केहन छै आओर ई मॉडलिंग क्षेत्रके महिला सशक्तिकरणसँ केना कऽ जोड़ल जा रहल छै, ई यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।